ए लडुआ, लडुआ। कथी भेल? आ भरि दिन तू कतऽ रहबे? काम धंधा हौ कि नहि हौ? हाथी के कान जोड़ै छियै। तऽ खूब हाथी कान जोड़ै छै, बजावा लगबऽ के एतऽ सामान सब निकालऽ के। ओहि घरे मे रहे भरि दिन। याबा लगतै साँझ में ना, अखनी हाथी के कान जोड़बै तब ने। हठो घड़ी आबा आबा करैत रहै छा तब। आबा आबा नहि करतै, माटि लाबऽ के है, आबा लेबऽ के ओनाहिते भऽ तऽ खाली भरि दिन घर मे घुसल नहि रह। तोहर बोली ओहिना ओल जकाँ करैत रहै। हम जाइ छियै घरे, हाथी बनबऽ के ए बात करै छै। तऽ देखा पहिने चकैट, एके चकैट में टांग हाथ तोड़ि दे। ई ओकरो जे पीत रहै तोरा है। पीत है, पीत कथी? काम धंधा के छोड़ छोड़ के तऽ तऽ अखनी ओ पाकल है नहीं ने, कतऽ हम आब हमे घुसिया दिएगा। बोली जो ओल जकाँ बजैत रहै छै। हमरे बोल जगह बोली भैया, भरि दिन हमर हमर भौरी मारत रहै छै आ कोनो काम नहि धंधा। हाथी के ऑर्डर आयल है छठि के लागी, बुझला? एकटा हाथिये लेते, कोई सेठ जमे ले तऽ जमे बनते सेठ तब ले लेते, खाली हाथिये लेतो तोरा। तऽ हुआ ना, तऽ सुखावा ना तब लगा देबी ना। आ तऽ सुखाबऽ तऽ पहिने जो माटि लाग, माटि लगाबऽ वाली लेबे लेबे तऽ माटि लानि के धर। नो कर छियै तोहर, हम माटि आनि कऽ दै छियै, जाउ ने, हम हाथी बनबै छी। देखै छौ एकर काम? तऽ चल, तू कतऽ जाइ छै आइ? आठो घड़ी खाली हम ही काम करी। ओते हाथी के ऑर्डर है, आबा में लगा के पका देते से नहीं। आ यदि हम कहि देबै टोला में जे टूटल हाथी के जोड़ जोड़ के बेच तऽ बुढ़वा के हाँ ओते हरान से घंटी छलै। घंटी वाला हाथी अखन 60-70 के बिकाइ, घंटी दऽ देतै तब अथी भऽ जेतै। कतऽ छह तार रखने हो? के भैया, ओ भैया, सुनो ना। हाँ, की? हमरा कनी है पबनी तिहार के लगी चाही ई सब है। के भैया, डिबियो बनेने है, डिबिया चाही चारिटा। अच्छा अच्छा, भऽ जेतै, भऽ जेतै। है तकर बाद हाथी लेबै, मनता है हमर। पूरा सेटे लेबै? हाँ हाँ, आम माई के कोई लेबै, कुरबार लेबै। अच्छा, हम सब बोलब। लेतियै। रे लडुआ, रे कतऽ छै? हाथी के कनिका घंटी छलै टूटि गेल, से घंटी जोड़ै छलियै। भरि दिन तू घंटी दौड़ से कथी कर से किया नहीं गेलियै? कहियो देख गई की आयल है। घंटी वाला है, देखिए। हाँ, देखियौ, नया डिजाइन के बनेलकै या, देखियौ ने, एहिमे चौमुख दिया पड़तै। हैं, तऽ ई घंटी के आवाज एतै? आवाज थोड़बे अबै, देखऽ मे नीक लगै है, देखियौ ने। आ ई घंटी ई जते हाथी है ने, जते कुम्हार बेचे है तै सब महगा भेटतै। कैला तऽ घंटी मे मेहनत पड़ल है, ओ हम लिखने छियै। आ एहि पर चौमुख दिया सुखतै ने, या बार लगतै तऽ ओकरा पका के एहि पर धरतै आ दीप जरैत रहतै जब हाँ छठि से माइ। तऽ है, हमरा एकटा मानता है हमर बेटी के। की? हाँ, कथी सब लेबै? कथी लेबै? चौमुख दिया लेबै चारिटा। डिबिया लेबै चार पाँचटा। एगो दिया, दिया छोटका दीप है ना, ओ लेबै 4 दर्जन। कुरबार लेबै। ताहिके बाद ढकना। ढकना लेबै, तू कोई लेबै। कुम्हार छै कि कथी छै कि चमार छै? कथी भेल तोरा? उ गहकी कहतै कि तू अपन पूरा सेट आनि के देखेबही, पूरा सेट। गदैया, सेट तऽ बुझलियै, सबके सब रंग के होइए ने, कते के आमा माय के कोही। ताहि दुआरे पूरा देखाबी, कोन कोन सामान चाही। से बात सही हाँ, कहे भैया, आ सही ई कहे। झूठे के गहकी के तू पूछबी तऽ केना होतौ? तो ई अपना काज में लागा ना। हम तऽ अपना काज में छिते छी, तू रहने एम्हर ओम्हर घूमैत। देखियौ दीदी, देखियौ, या ई ढकना भेलै। के भाई के यौ? हे, ओहि घर में लऽ जो पूरा बर्तन ओहि घर में, तऽ ये देखाबै छै कथी? टेढ़ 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 ओ देखो। टेढ़ केला देखे तऽ ओहि घर में लऽ जो, ओहि घर में वही पूरा बर्तन राखल ओहि घर जब में। मन होइत रहे, नगद नारायण वाला रहे एकटा बाप, तऽ सीधा दऽ कऽ ठोकि लेतौ तऽ बुझिया। चल गे, चल एनिया। कथी कहलियै? आबा दोकान में चल ना। तो आबा जे लागल छै हे, ओहि घर में। घर में वो पर्दा है तऽ गिराओल, ओकरा उठा के देखा दे। सब सब धेने सब सामान छियै। वही है। हम ही धेने छियै, चल जा, ने जा। देखा दै छियै। चल या नीचा। ओकर बोली ओल सन के बुझाइत रहै। ककर? ओकरा नहि, बुढ़बा बैठ। के है अहाँ के? बाऊ। बाऊ है? हाँ। गे माय गे, हम भैया कहि देलियै। तऽ की भऽ गेलै? ओ अहिना करैत रहै, जखनी तखनी खोरनरा सन के बजैत रहैत रहै, की करू नहि करू, कुछ नहि बूढ़ पूरा। सूढ़ आदमी हो आ बूढ़ बुढ़ारी चलि एल तऽ ओहने होइ। हम कहै छियै बुढ़ारी चलि एलै, जब आबा लगबै छियै हम ही, दिया बेचऽ जाइ छियै हम ही, तब ओकरा फुचफुचाय के कोन जरूरी है? बूढ़ आदमी सब ओहने होइ, हमरो सबके चल देखिए बाबू कोन सब कोन ओहने सामान होइ है। की लेबै चलू नहि ने लेबै। देखब। चल देखिए। कतऽ है? देखिए, या ई कुरबार सब है। आ ई कोसिया सब भेलो। सच्चा पर के दिया देखी कते नीमन है, सच्चा पर बनेने आइयो? छी। आँय? अहाँ सब बकनेर आदमी सब छी। कथी? ई पबनी तिहार के सामान है आ ओतै भैंसी के जे बच्चा के मानने छियै, तेहने काज करै छियै। जे हमर सबके काज है ई बच्चा कहै छी, भैंसी बच्चा कहै छै, मनुखो के बच्चा एहिठाम रहतै बैठल तऽ बस नीके रहतै। मनुख के बच्चा के राखबै ओहिमे? तऽ की भऽ गेलै तोरा घर में जेतै देखी तऽ, तब न देखी तऽ। पबनी तिहार ला भेलै छोड़ दही ना ओकरा ने कुछो करी बदमाश कहीं का देखी सच्चा पर के दिया केहन है देखी ये अगाड़िए में खाली बुट्टा है पछाड़ी में बुट्टा केला नहीं देलिए तऽ वो तोर ने रहतै ना देखी या ले धर तोरा निकाले दै छौ एगो का सामान उर्बार सब दियो ढकना उबर बड़का दियो भी लेबही हाँ ई दूटा लेबे दूटा निकाल ले दूगो कोसिया ले हाँ हाँ एकटा आरो दियौरी दियौ ने एगो दियौरिया ले हाँ ई फूटल है ई वाला देखू तऽ ये के कहल के फूटल है हम कहै छी देखै छियै तऽ अइया देखी ये कुरबार ले ई दे- ई फूटल है ई दोसर दे। तोरो लेकिन बड़ छगल बगल बनबै है से बुझे है हाँ से बुझै है तऽ कथी ले, पैसा दै छी तऽ ओने लऽ जाउ ले धर ढकना सब वही घर है या देखै कोन छी घर में है? हैया है ना तऽ सूखल कहाँ है से ई तऽ कच्चा है एकरा पकबै आबा में ऑर्डर दऽ दही ना लऽ जइहे ना हमरा काज है हम कते बाजी अबै छठि दिना तक पठा देबौ ना अखन दिया बाती के समय है दिया बाती लोक कर की भेलो गे माय तू जाल छले बेच ले हाँ? हाँ त तू कत्ता कत्ता उधारी खेने छी गधिया के उधारी कहाँ कथू केलिए दुकान में तू उधारी नहीं खेने छी चुप ना बाऊ सुनते सार कह तू सकता उधारी खा ले छी हम जाल छले बेच ले त सब छीन लेलके आया तोरा दसे रुपया के बीड़ी पीने रही हां तू बीड़ी पिया लगला फेर है अहाँ के दसे रुपया जो बाप के कहबो जीजा है अहाँ के नहीं के है भाई है तऽ सार सार कहे है हमरा तऽ बोली में कथी है कि जान गेलिए गैरे मुँहे बजी हम हमरा से छीन लेलके छीन लेलके तऽ अखन चुप ना बाऊ सुन दे तऽ पीट तऽ जा जो बाप के कहबो रुक ना रुक ना तोरा ओहि में से 20 गो रुपया देब नहीं अब जा जो आज कह दे कर रुक जा जा, जा, ए। जा जा तू नहीं के ये मार देते ये ये हमरा दू ना कुरबार यो सब की भेलो की उ फेरा बीड़ी पिलका के लाडुआ आला भाई बीड़ी साले छोड़ देने हां फेरा पिलका बीड़ी या अहाँ सब बाद में फरछाब हमरा पहिले फरछाउ ना हम क्या चले आती यार बेच ला तो दुकान वाला उधारी चलते सब छीन लेलके तू उधारी देली कैले तू देली उधारी कैले ये सब छीन लेलके तो उस यो यो की? पहिले हमरा फरछाउ ना अहाँ सबके गई की नहीं देखाबै है की पाई दऽ देलियै पाइ देलकै हँ, छियै, नहि आरो देलकै। सामान सब बाकी है केना पाइ दियौ दियौरी सब सामान सब कथी बाकी सब देबही कि नहि देबही दियौरी ढकना नहीं बाकी छलै है। अप्पा ढकना घर में सान के देबही कि नहि घर ढकना का ताल लाल घर में है तऽ तू अब लऽ लिहे पाई देख बीड़ी बीड़ी के जगह पिए पाइ हम वही के देब चिंता नहीं करू की जाने गेलियै चरवा पाई के पाई ले बेच लिहे बीड़ी पी जाके मर जाके पिए अभी तऽ नहीं पिए चलिया काका पीही के है पीही के है तऽ दारू पीतै दारू हाँ, हमारे घर में बीड़ी दारू पीतै। दारू नहीं चले है नहीं चले है नहीं उ कहियो काल चोरा के पी ले है हाँ, तू कथी पीही छै आइयो आलू ढकना लू ढकना इतना के छोड़ू ना पहिले सुनू हमर बात। ढकना लू ओहि दिन जे खिरखिरिया वाले के भट्टी में जाके जे अहाँ दारू पीने छली चुप उहो कहै कि चुप ना कथी भेलै रे हमर कालू उतरिया होइ छ तो गाय ऐ है कुछो न भेला जो वाली खिरखिरिया वाली जे है ना हाँ खिरखिरिया वाली के पुत्र तू बात गया तो लुत्ती लगबे लुत्ती लगबे तो बाप के कहबी गा जो वाली नहीं कुछो आया नहीं बाप के कह दे अभी जा पाई चली पे चुपचाप जो वाली हाँ। आज्ञा कोन ढंग के तो लुतरिया ही छै गाय कथी भेलै? झगड़ लगौनी कही के तऽ हम कहली कहि तो दियै तोरा दिमाग के काम अथी फ्यूज भऽ गेल होता हाँ फ्यूज भऽ गेलै मिला दू तू ना सामान लेबा एले है कि झगड़ा लगबा एले है से कहता हम झगड़ा लगेली बीड़ी पिछिया दारू पिछिया हम झगड़ा लगेली थुथराही मुँह वाली थुथुर सर के मुँह लऽ कऽ हमरा घरे चलि एले है हैं कते रुपए भेलै कते रुपया भेलै 50 रुपया के ई भेलो ढकना भेलो हाँ। 100 रुपया के ई भेलो 150 10 10 20 10 30 10 40 हाँ, हाँ। 190 रुपया भेल 190 रुपया भेलै हाँ आ हम 100 रुपया देबै 100 रुपया दे बाप से फरछ या ई बात जे बजे त घरे जा हाँ, झगड़ा कर बाप से फरछाओ हाँ। तऽ ठीक है हम दारू वाला बात कहि देबै नहीं तऽ 100 रुपया लियौ रफा दफा करू काका हाँ दाइ सब तीन के मोर चूर दबो हम लाटो वाला 100 रुपया भऽ जेतै हाँ लाना लाना गदया गदया के के जाने गेलिए के धोखा फरका लागल रहे है हमरा घरे। अब नहीं कहबै, हम ई बात कहबे नहीं करबै कि तू खिरखिरिया वाली के दुकान में जाके दारू पीने छला। हाँ तोरा बाप के करने जाके होइक दियो से बात ककरो नहीं कहियो। कहिया हगला? कहिया हगला चुपे चापे चलि जाओ मुँह से। हम नहीं कहबै दारू पीने छले से बात कहै छी त हम नहीं कहबै दारू पीने है से खिरखिरिया वाली के ओतऽ। ओ गे my गे my गे जे सौती देबै हमरे बारे में झगड़ा लगबै आ सम्य काम करै छी बात सुनै छी हम ही।